जे जते खेबै दोकान में ओते बिल बढ़तै आ भोज में जते खेबै तते फ्री में। ई नहि कि फ्री में मिलैया तऽ दियौ 10 पीस आ पाइ लगैया तऽ एके पीस में यौ आब तऽ पेट भरि गेल। दोस्तों देखिए वन सबको खिला रहा है एक बाइट मटन का, देख सकते हैं गाइस। क्या था ये बहाना था दोस्तों वीडियो के बहाने दिल खाने का, ठीक है। हम नवीन चौरसिया, अहाँ समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। अखन हम जा रहल छी रमपट्टी मौस भात खायके लेल। अहाँ सब देखने होबै से पहिले मौस भात वाला वीडियो। और जे छै से कतहु भी जाइ छियै तऽ एक बेर गेला, एक बेर जाइ छियै तऽ मोने भरै छै, दोबारा जाय पड़ै छै। और हमरा संगे देख सकै छी हमर दोस्त वंश, बहुत दिन से कहि रहल है मौस भात कब खिलाओगे दोस्त, 10,000 फॉलोअर्स कंप्लीट हो गया है। तो देखियो नवीन जी, नवीन जी आइ कते पाइ लऽ के जा रहल यऽ मटन खाइ लए। पूरा पैसा के मटन खेबै है। देखियो जे 4 आदमी छै, देखियो पीछा में 2 आदमी हमर वेट कर रहल है और पूरा मटन चलते, ठीक है। अनाहिते अहाँ देखियो वीडियो अगर देखबाक है ना मटन सब वाला तऽ सब्सक्राइब करियो, कियाकि वीडियो फॉलो अहाँके कर लियो। तुरंत नोटिफिकेशन जायत हाँ। कि नवीन चौरसिया खेलक फेर से मटन। तऽ सब्सक्राइब करू, अहूँके फायदा हमरो फायदा। और चलू ल चल छी अहाँ सबके बिल्कुल नया लोकेशन पर रमपट्टी, ठीक छै, मौस भात खेबैके लेल। और देखबै छी ओतुका सिस्टम और आइ दोस्तो से रिव्यू लेबै की केना बनल छलै ओतऽ, ठीक छै। और देखियौ हमर निकल छी, निकल रहल छी। और इम्हर भऽ गेल ड्रीम नेक्स्ट लाइब्रेरी, ठीक छै। और ई भऽ गेल फील्ड। और चलू ल चलै छी। चलू आब हमसब निकलि गेलहुँ मौस भात खाइके लेल रमपट्टी, ठीक छै। हम और वंश भाई देख सकै छियै। और देखियौ ई भऽ गेल राजनगर फील्ड। और बनल रहू ब्लॉग पर, बहुत मजा आयत। मौसे भात नहि, अहाँके बहुत सारा आइटम देखब आइ। चलू और देखियौ रमपट्टी के रास्ता में अहाँके पड़ै छै सिमरी डी हटिया। और आइ हटिया लागल छै, देखियौ एकदम आम, अभी आम के सीजन छै तऽ अभी जतऽ ततऽ खाली आमे आम देखबै। और एम्हर देखियौ चॉप मुरही, ई गाँव घर के चॉप मुरही जे होइ छै से चॉप मुरही, ठीक छै। आ एम्हर देखियौ चॉप मुरही, एकरा की कहै छै ओकरा, बड़ी बड़ी तौड़ी सब कुछ मिलै छै। सबक फेवरेट। हाँ। हटिया एलहुँ आ चॉप मुरही नहि खेलहुँ तऽ की केलहुँ? तऽ की केलहुँ, सही बात है। ई सब गाँव के देसी नाश्ता है, 20 रुपया में भरि पेट अहाँके भऽ जायत। ओ 2-3 दोस्त के साथ। हाँ। और देखियौ ई छै रमपट्टी से अथी राजनगर से रमपट्टी जाय वाला रोड। आ ई रोड एते खराब छै, एते खराब छै जे जेकरो मूड ठीक रहत ओकरो मूड खराब भऽ जायत। की वंश? सही बात। पूरा रोड अहाँके झारखंड यऽ। कनि विधायक साहब कनि एहि पर कनि ध्यान दियौ अहाँ यौ। देखियौ अहाँ सबके कहै छलहुँ जे रमपट्टी वाला रोड जे छै जकर मूड अहाँके ठीक रहत तकरो खराब कर देत। कते खराब छै रोड देखियौ, ई तऽ अहाँके नॉर्मली है। आगाँ अहाँ सबके देखबै छी। यौ खाइ लए जाइ छी मटन, हाँ। मन करैया घुरि के चलि जाउ घरे से। रोडे तते खराब हो जाय के मोने न होय। एनो कहूँ रोड है। हाँ। यौ वीडियो शेयर करियौ ने एहन आदमी के पास जतऽ जे बना सकैया रोड। हाँ, वीडियो के टैग करियौ जे बना सकैया वीडियो, अथी रोड बना सकैया, ठीक छै। देखियौ ने कते खराब रोड छै। कमर टूटि जायत यौ। देखियौ आबि गेलहुँ पंचायत द कुल्लर कैफे, ठीक छै, मौस भात खायके लेल। और आइ बहुत चीज ट्राई करब एतऽ के, रोल ट्राई करब, नूडल्स ट्राई करब और मौस भात सेहो ट्राई करब। अभी देख सकै छियै फिलहाल में जे कैफे के ऑनर है राजू भाई, अपने से बना रहल है मैगी। और देखियौ कते मसालेदार मैगी बनि रहल है, देखियौ। मसाला मैगी। और अहाँ सबके एड्रेस बतेने रहो सामने रमपट्टी फिजिकल एकेडमी, देख सकै छियै, इहे छै अहाँके रमपट्टी फिजिकल एकेडमी। और एम्हर भऽ गेल पंचायत कुल्लर कैफे, ठीक छै। और बनल रहू ब्लॉग में, आगाँ देखबै छी अहाँ सबके। और देखियौ आबि गेल रोल। और अभी अभी अहाँके मोमोज खेलहुँ और फेर आबि गेल अहाँके रोल। कौन सा रोल है? एग रोल। और आबि रहल छै अहाँके ओम्हर से। चटनी दऽ ने कनि। हाँ, ठीक। दोस्तों देखिए वन सबको खिला रहा है एक बाइट मटन का, देख सकते हैं गाइस। ई क्या था? ये बहाना था दोस्तों वीडियो के बहाने दिल खाने का, ठीक है। रुकेंगे। और देखिए मटन जैसे से अहाँके निकलि रहल छै मटन के प्लेट। और निकलि के जा रहल छै अपना अपना टेबुल पर। देख सकै छियै रंग बिरंग के सलाद सेहो छै, देखियौ सब कुछ के व्यवस्था छै एतऽ, ताहिमे कोई कम्प्रोमाइज नहि। और देखियौ लड़का के अहाँके वेट नहि करऽ जा रहल छै जे मतलब 5 मिनट रुकि कऽ हम देखियौ, देखियौ एकरा में से पीस लऽ रहल है। ई गलत बात है भाई। जो आपको मिला उसी में खुश रहिए, दूसरे के हक नहीं मारिए, दूसरे का हक उसमें गया अच्छा पीस तो ठीक है भाई, उसका नसीब प्लेट है। बदल लेंगे। और देखियौ इंतजार के घड़ी खत्म हो गेल और आबि गेल अब मटन। देख सकै छियै। एम्हर भऽ गेल, एम्हर भऽ गेल आओर एम्हर भऽ गेल, ठीक छै। एगो बाँकी है हिनकर, देख सकै छियै विक्की भाईके, हिनकर बाँकी है। ओ विक्की नहि है खायवला, ठीक छै। एकर प्लेट बाँकी है, ठीक है। आओर बेसी नहि बाजै विक्की के बारेमे। देखियौ मटन एकरा तते नीक लागल वंशके, दोबारा चावल लऽ कऽ खा रहल यऽ। देखियौ क्या वंश, खाय में शर्मेबाक नहीं चाही, भरि पेट हेबाक चाही, भरि पेट ना। तब तक खाओ जब तक पेट नहीं भरे, चाहे अहाँ भोज में खाओ या दुकान में। उहे छै जे जते खेबै दोकान में ओते बिल बढ़तै, आ भोज में जते खेबै तते फ्री में। ई नहि कि फ्री में मिलैया तऽ दियौ 10 पीस आ पाइ लगैया तऽ एके पीस में, यौ आब तऽ पेट भरि गेल। तऽ मांस भात खा के हमसब भऽ गेलहुँ टाइट और बैठल छी सब भाई और रिव्यू दऽ रहल छी मांस भात के जे केना छै प्लेट। 160 रुपया में क्या पीस? 160 रुपया में 3 पीस मटन अहाँके कतौ नहि मिलत। और साइज, वन साइज कैसा था? साइज दोस्त इतना इतना बड़ा देखबे किए वीडियो, वीडियो में देख लेबे अहाँ सब जे साइज कते बड़का बड़का है और मात्र 160 रुपया में। और कते आदमी कहैत रहै छी जे खस्सी रहै छै कि छागर, कथी रहै छै? प्योर खस्सी, जाके चेक करू। प्योर खस्सी। जे खाय वाला के पता चलि जाइ छै की छै। लाइव प्रूफ अहाँके, मतलब अगर आबि सकै छी, अगर प्रमाण करि देबै जे खस्सी नहि रहत तऽ अहाँ फेर अहाँ जे कहि सकै छी, ठीक छै। और प्योर खस्सी के मटन मिलत ओ 160 रुपया के, ठीक छै। और हम सब तऽ ट्राई करि लेलहुँ और आइ वंशो भाई के लेल लौने छलहुँ ट्राई करैके लेल, ठीक छै। और बस आब देरी है अहाँ सबके, अहाँ सब अबियौ और अहाँ सब ट्राई करू और वीडियो के कमेंट बॉक्स में अपन अपन रिव्यू देबै जे केहन लागल मटन, ठीक छै। तऽ तब तक के लिए वीडियो के अलविदा नहीं लै छी, एक बेर वंश भाई से रिव्यू लेब। देखिए मटन तो गाइस खाने में वाकई में बहुत अच्छा था और हम लोगों को मैथिली में बजबै तऽ और नीक लगतै, मैथिली बजो। देखियौ मांस जे छल से खाय में तऽ बहुत लजीज छल। बाकी आइ एक बार अइयौ और अहूँ राजू भाई के मौका दियौ कि अपन हाथ के अहाँके टेस्ट करबायत और कमेंट में बतायब कि केहन लागल। बाकी अगर जेहन बात नवीन भाई कहलक कि अगर अहाँ सिद्ध कऽ दै छियै कि बकरी रहै तऽ अहाँके 10,000 के इनाम देल जायत। बिल्कुल। चलो वीडियो के एते अहाँके एंड कर छी और वीडियो नीक लागत तऽ प्यारा सा कमेंट कर देबै वीडियो में और वीडियो के शेयर कर देबै। और हाँ, अगर अहाँके फूड ब्लॉगिंग देखे में नीक लगैया तऽ चैनल के फॉलो जरूर कर लेबै।